वाह भाई वाह, जमाना क्या जमाना आ गया है। दूध का दांत टूटबे न किया आ सुपर सुपर माल बारी सन। अरे कहना क्या चाहते हो? एको गो मोटकी माल ऊपर में जे चढ़ जेतो त कच दबो हगा जेतो। डोल गइल दिल मन गइल पगलाई, डोल गइल दिल मन गइल पगलाई। अरे साला, तब कहिले ई छोरा एना कथी ले करेला? एकरा तऽ प्रेमक रोग लागल बा। अब एकर इलाज के करी? हम करी। हई केना के? प्रेमक रोग के एको गो इलाज बा, एकरा सुबह शाम गधा के मूत पियावल जाई। मन करे भौजी लिही कौनो के पटाई, मन करे भौजी लिही कौनो के पटाई। अच्छा ठीक बा, पटावल चाह तारो तो पटा लो, लेकिन हई मोटकी के बैगन कथी ले कि जाड़ा में तोशक तकिया के कामो ना पड़ी। हर घड़ी रंगीली सो सेंट पेंट मार के, हर घड़ी रंगीली सो सेंट पेंट मार के। अच्छा ऐसन बात बा, एगो तू हमरा बात बताब, तू हगेलू तो अपने से गाड़ धोबेलू? नजर से गुजरली सन ओढ़नी उतार के, ओढ़नी उतार के, ओढ़नी उतार के। तब हम कहत रहनी एतबे एतबे छोरा सब केना बिगड़ गइले, कारण तो यत है। अरे छौरी, तू सब जे सर से ओढ़नी हटाती है आ छाती के दुनू देखाती है, बैगन। एना में तो बुढ़बो सब के मन गड़बड़ा जाला। ई सब तो बच्चा है। सच कहतानी भौजी, एकदम बवाल बा। तो बस आइ के लेल एतबे छलै, बाकी दिन बाकी वीडियो सब आबिते रहत। ता धरि लागे अपने से शुरू से लास्ट तक देख लिए, केहन लागल अपन प्रतिक्रिया सेहो देबै। और ई सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजा के लिए बनायल गेल छलै। तऽ देखियौ आइ ई गीत ट्रेंडिंग में छै, सुपर सुपर मालवाड़ी सन। तऽ देखियौ ई बच्चा सबके झोला लए के स्कूल जाय वाला उमेर के उमेर में अभी माल दर्शन मूड फ्रेश कऽ रहल छै। ताहि सम्बन्धी हमसब वीडियो बनेली, अन्यथा नहि लेबै, सीरियसली नहि लेबै, सिर्फ और सिर्फ मनोरंजन और मजा के लिए बनायल गइल बा। चलिए नमस्कार। अरे भैया देखो तारे रे, फौजी के गांव में तो सब माले माल बाड़ी सब। अरे कहावा रे, हौ का हौ का, देख देख। अरे हाँ रे, हट हट हट, हमरा लाइन मारे दे ना रे भैया, काम गबड़ा जाई रे। तब बताओ कौन